नमस्कार, आदित्य आर्ट्स क्लासेस में आप सभी का स्वागत है। आज की जो क्लास है, क्लास 12वीं मैथिली का जो आपका एग्जाम हुआ, फाइनल एग्जाम, उसका हम आंसर की लेकर के आ गए हैं। तो सबसे पहले अहाँ सब बताओ, अहाँ सबके एग्जाम केहन गेल? हम अहाँ सबके लिए एते प्रयास केलहुँ, 500-500 के एमसीक्यू क्वेश्चन लऽ कऽ एलो रहे, ओहिमे से अहाँ सबके मिलल कि नहि मिलल से अहाँ सब हमरा कमेंट कऽ बतायब। आइ जे छै अहाँ सबके मैथिली के संपूर्ण यानी एक एगो वीडियो में 1 सौ लऽ कऽ 100 तक, 1 सौ लऽ कऽ यानी कि 100 तक हम एहिमे अहाँके सही से आंसर बताबै लए जा रहल छी, 100% सही से। ठीक छै, देखियौ हमरा लेट से आबैके कारण अछि कियाकि हम थोड़ा और दोसर विषय सबके क्लास करबऽ लगलहुँ, एहिके लेल हमरा टाइम नहि बचल, तें जे छै अहाँ सबके हम आंसर थोड़ा लेट से प्रोवाइड करा रहल छी, मुदा अहाँ सब मिला लिअ और देखियौ अहाँ सब कते सही भेल अछि। ठीक, यानी भाई एहिमे अहाँके 1 सौ लऽ कऽ 100 तक पूरा के पूरा हम वीडियो करा रहल छी, तऽ 100 में 100 अहाँके सही होत। मिस्टेक अगर एक आध गो मिस्टेक भऽ सकै छै, अन्यथा अहाँके 100% सही एहिमे अहाँके आंसर भेटत। ठीक, अहाँके हम एक्सप्लेन नहि करब कियाकि अहाँके हम 100 के 100 बता रहल छी, तऽ ज्यादा समय लागि जेतै। फटाफट अहाँ सबके हम आंसर बता दऽ रहल छी। देखियौ ई सेट जे अछि, सेट अछि जे अहाँ सबके कोनो सेट अछि, अहाँ सब की करब वीडियो के रुकि कऽ यानी कि पॉज कऽ कऽ की करब मिला मिला लेब। यानी कि देखियौ लगातार 10-10 क्वेश्चन अहाँके मिलत, फेर 10 क्वेश्चन कोनो और सेट में हैत, यानी कोनो और पेज में हैत। ध्यान देबै तऽ सीरियल के सिर्फ उल्टा पुल्टा हेतै, मुदा क्वेश्चन सेम जे अछि अहाँके ए होय बी होय चाहे कोनो सेट होय, अहाँ सब आराम से मिला लिअ। ठीक, समय बेसी नहि लेत, हम क्लास स्टार्ट कर रहल छी, यानी कि अहाँ सबके बता दऽ रहल छी आंसर। ठीक, पहिल क्वेश्चन अछि अहाँके आर सी प्रसाद सिंह प्रधानाध्यापक छलाह। जानबै तऽ आर सी प्रसाद सिंह जे छै अहाँके कोशी कॉलेज खगड़िया के प्रधानाध्यापक छलाह, एक के अहाँके ए भऽ जायत। 2 नंबर, सोहर में खुशी मनावल जाइत अछि, तऽ जानते छी अहाँ सबके पढ़ने रहो ने, सोहर में कृष्ण भगवान के जन्म के बाद खुशी मनावल जाइत अछि। 3 अछि अहाँके छथि हमर दुश्मन चुल्ही जनका पजराहा हेतु चिपरी लेथी नारी बनाय पाती अछि। यानी भाई ई जे पाती लिखल छै ने यौ, ई कोई कोन पाठ में से लिखल छै? छुतहर में से, गोबर थिकोक हम, नूतन स्वर, ई बाल लीला। तऽ अहाँ सब जानते छी ने जे चुल्ही के दुश्मन के बुझै छै तऽ गोबर बुझै छै। तऽ ई पंक्ति छै अहाँके गोबर थिकोक हम से लेल गेल अछि। तऽ 3 के अहाँके उत्तर की भऽ जायत यौ? तऽ बी भऽ जायत। ठीक, चलू कोनो प्रकार के समस्या अहाँ सबके नहि ने अछि? बताउ अहाँ सब ठीक छी ने? गीत पंचाशिका कथा काव्य कृति अछि, गीत पंचाशिका कथा काव्य कृति अछि, तऽ 4 के अहाँके की भऽ जेतै? ए, यानी कि दुर्गानाथ झा श्रेष्ठ के। 5 में अछि अहाँके मृतिका एक एक कुम्हारक ओ डन चक्र चीवर संहारक, है ना भाई? मृतिका एक एक कुम्हारक ओ डन चक्र चीवर संहारक, ई पांति लिखल गेल अछि नूतन स्वर सँ, छुतहर सँ, चिनगी सँ कि सोहर सँ? तऽ अहाँ सब तऽ जानते छी, अहाँ सब पढ़ने रहो जे छै अहाँके पंक्ति कतऽ सँ छै, तऽ छुतहर सँ, की छुतहर पाठ लेल गेल छै। 6 नंबर, भांगक लोटा कथा संग्रह, नहीं, भांगक लोटा कथा संग्रह लिखलखिन राय के? तऽ के लिखलखिन अहाँके? माइनन मिश्र, यानी कि 6 के अहाँके ए भऽ जायत। चलू 7 नंबर, परिचायिका पोथीक रचनाकार छथि दुर्गानाथ झा श्री, जगदीश चंद्र माथुर, जगदीश चंद्र झा, भीमनाथ झा या उषा किरण खान? तऽ 7 के भऽ जेतै अहाँके उत्तर सी, यानी कि भीमनाथ झा। 8 नंबर अछि अहाँके पूजाक फूल काव्य संग्रह अछि, पूजाक फूल काव्य संग्रह अछि, तऽ 8 के भऽ जेतै अहाँके ए आर सी प्रसाद सिंहक, यानी कि ए द राइट आंसर। 9 के देखियौ सीतायन, सीतायन महाकाव्य, सीतायन महाकाव्य पर साहित्य अकादमी पुरस्कार केकरा भेटलै रहा यौ? किनका? बतैयौ तऽ अहाँ सब जानते छी अहाँके 9 के उत्तर के भेटतै ए, यानी कि बैजनाथ मल्लिक के विधु के। चलू 10 नंबर, उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार, ध्यान देबै, उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत कयल गेल कथी पर? तऽ अहाँके बाजी उठल मुरली पर। तऽ 10 के अहाँके द राइट आंसर की भऽ अहाँके बी भऽ जेतै। 11, गोविन्द दासक गीत, गोविन्द दासक गीतक प्रधानता अछि, प्रधानताक विशेषता अछि, तऽ अहाँके अर्थक गूढ़ता, यानी कि 11 के बी भऽ जेतै। 12 नंबर, चलू 12 नंबर देखियौ, मैथिली क कवि सर्वाधिक शब्दक विन्यासी रहथिन के यौ? तऽ अहाँके विद्यापति के, विद्यापति। चलो आगे क्वेश्चन अहाँके शिशु ऋतु के सूर्यक गति रहैत अछि, सुतल छै की? रिकॉर्ड होते 2 मिनट लग चलि जाओ केने काल के 10 मिनट, ई तऽ सब आवाज में रिकॉर्ड भेलै हेतै। अच्छा, 10 मिनट के बाद लऽ कऽ चलि आयब, ठीक? शिशिर ऋतु में सूर्य गति तऽ अहाँके दक्षिणायन में रहै छै, दक्षिण में। 14, मिथिलाक विमर्श रचनाकार अछि तऽ अहाँके परमेश्वर झा के। 1914 ईस्वी में, यानी 1914 ईस्वी में विद्वानक तत्कालीन सर्वोच्च उपाधि महामहिम उपाध्याय भेटलनि रहै किनका? तऽ 15 के भऽ जेतै अहाँके जानबै बी, परमेश्वर झा के। 15 के अहाँके बी भऽ जेतै। 16 नंबर, प्रयाग विश्वविद्यालय निर्वाचित, नहीं, प्रयाग विश्वविद्यालय के निर्वाचित कुलपति के छलै रहै? प्रयाग विश्वविद्यालय के निर्वाचित कुलपति छलाह तऽ 16 की भऽ जेतै अहाँके ए, यानी कि गंगानाथ झा। 17 नंबर, अगले कथा संग्रह छनि, अगले ही कथा संग्रह छनि तऽ अहाँके कुमार गणानंद सिंह के। 17 के अहाँके सी भऽ जेतै। 18, भारतक एकताक स्रोत आबैत अछि, भारतक एकताक स्रोत आबैत अछि तऽ अहाँके रामायण कालसँ। कोन कालसँ? रामायण कालसँ। 19 अछि अहाँके, चित्रवर्मा के की अभिलाषा रही हो? तऽ चित्रवर्मा के ध्यान कन्या के अभिलाषा, यानी कि पुत्री के अभिलाषा छलखिन रहे हुनका। यानी हुनका पास सब कुछ रहे, मुदा एक कन्या नहि रहे, तऽ की भेलै? हुनका एक पत्नी के कन्या के जन्म होइत अछि, हुनक नाम सीमंतनी राखल जाइ छै कि नहि? गोविन्द दासक गीतक विद्यापति गीत जकाँ लोकप्रिय नहि भेला शब्दक के के कारण, यानी कि बी भऽ जेतै। आगे 21 नंबर, पक्ष के विपरार्थक शब्द होइत अछि। पक्ष के विपरार्थक की बजते अहाँके 21 के? तऽ विपक्ष, विपरार्थक। आगे, उजाहु के विपरार्थक शब्द होइत अछि, उजाहु के अनुपजाहु, यानी कि 22 के अहाँके ए भऽ जेतै। उपजाऊ यानी कि जे खेत उपजै छै, ओहिके उल्टा यानी विपरीत की भऽ जेतै? तऽ अनुपजाऊ। ठीक। 23, सुख के विपरार्थक शब्द, विपरार्थ यानी विलोम शब्द, तऽ सुख के की भऽ जेतै अहाँके? दुख भऽ जायत। 24 नंबर, सूर्यक परिवाची शब्द अछि तऽ अहाँके आदित्य। सूर्यक परिवाची की भऽ जेतै अहाँके यौ? 24 के अहाँके बी, आदित्य भऽ जेतै। 25, जगत के परिभाषी शब्द अछि, जगत के तऽ जानते छी अहाँ सब, यानी कि दिव्य लोक। 25 के अहाँके सी भऽ जेतै। 26, परी लागब के की अर्थ होइ छै? स्वाद सिद्ध करब, अन्यास प्राप्त होयब, जमा करब, धन हरण। तऽ 26 के, 26 के अहाँके डी, यानी कि धन हरण। 27, आँखि लागब के अर्थ की होइ छै? आँखि लागब के तऽ नीन पड़ब, यानी कि आँखि लागि गेलै, यानी कि नीन पड़ जाइ छी अहाँ सब। आगे 28, नाक रगड़ब के अर्थ होइत अछि, नाक रगड़ब के ना, यानी कि नाक रगड़ि रहल छी किनको सामने, यानी कि बार बार प्रार्थना कऽ रहल छी अहाँ। नाक रगड़ब के अर्थ होइ छै अहाँके प्रार्थना करब। की करब? तऽ प्रार्थना करब। अबै छै 29, गाल फुलायब के अर्थ होइ छै तऽ अहाँके गाल फुला कऽ रूसी रहब की? तऽ रूसी रहब। 29 के अहाँके बी भऽ जायत। 29 की बचतै अहाँके? बी। 30, छाती फाटब के अर्थ होइत अछि अहाँके ईर्ष्या करब, यानी कि 30 के भऽ जेतै अहाँके बी। 31, आत्मजात शब्दक अर्थ अछि, आत्मजात शब्दक अर्थ अछि तऽ जानबै आत्मजा तऽ पुत्री के कहल जाइ छै, ठीक ने? कथी? पुत्री। 31 के अहाँके बी भऽ जेतै। 32, बागेश्वरी शब्दक अर्थ अछि, बागेश्वरी के अर्थ की होइ छै? तऽ अहाँके कामनी, यानी कि 32 के अहाँके बी भऽ जेतै। ओना बागेश्वरी के अर्थ अहाँके सरस्वती जी होइ छै, सरस्वती माता। थोड़ा हमरा एहि पर डाउट अछि। चलो, खपटा शब्द के अर्थ की होइ छै? तऽ माटिक फूलक बासनक अंश, सी भऽ जेतै 33 के। 34, हहरब शब्द के अर्थ की होइ छै? हहरब के तऽ मोन उदास होयब। 34 के अहाँके सी भऽ जेतै। 35, श्रवण शब्दक अर्थ अछि, श्रवण शब्दक अर्थ अछि अहाँके सुनब। 35 की बते अहाँके श्रवण करना, तऽ श्रवण के अहाँके सी हेतै, ध्यान देब हेतै, ध्यान देब, ध्यान से सुनब की। आगे 36, कामदेवक परिवाची शब्द अछि, कामदेवक परिवाची तऽ 36 के बते अहाँके ए, कामदेव की बते अहाँके 36 के मदन भऽ जायत अहाँके। कथी? मदन, बी the right answer. 36 के अहाँके बी भऽ जायत। 37, आत्मजात शब्द के अर्थ अछि, फेर की चलि लियौ, 37 ने होइके चाही। तऽ फूलक परिवाची शब्द थिक, फूलक परिवाची शब्द की छियै? तऽ 37 के बते अहाँके प्रसून, यानी कि डी भऽ जेतै, 37 के डी। 38, पोखरी शब्द के परिवाची शब्द होइत अछि, पोखरी के की होइत अहाँके परिवाची? 38 भऽ अहाँके पुष्कर यानी ए भऽ जेतै। आगे 39 आकांक्षा, आकांक्षा के परिभाषा शब्द होइत अछि, आकांक्षा के तऽ व्योम, यानी 39 के अहाँ की भऽ जेतै? बी भऽ जेतै। 40 गंगा के परिभाषा शब्द होइत अछि, गंगा के परिभाषा शब्द होइत अछि तऽ अहाँके जाह्नवी, यानी 40 के ए भऽ जेतै। 41 समासक समास कहल जाइत अछि तऽ पदक, पदक संयोग के। 42 नूतन के विलोम शब्द अछि तऽ पुरातन, 42 के अहाँके सी भऽ जेतै। 43 घर के परिभाषी शब्द अछि, घर के परिभाषी शब्द अछि तऽ अहाँके सदन, 43 के अहाँके बी भऽ जेतै। 44 चक्रपाणि कोन समास अछि तऽ अहाँके चक्रपाणि छै अहाँके बहुव्रीहि समास अछि। 45 दानवीर समास के अंतर्गत आबैत अछि तऽ अहाँके तत्पुरुष समास, यानी कि 45 के अहाँके बी भऽ जायत। 46 पोखरि इनार समासक अंतर्गत आबै छै तऽ अहाँके द्वंद्व समास, कोन समास? द्वंद्व समास। 47 वर्णक मेल कहबैत अछि, वर्णक मेल की कहै छै तऽ अहाँके संधि कहल जाइ छै। आगे 48 पदक मेल के की कहल जाइ छै? एनबे तऽ अहाँके पदक मेल के समास कहल जाइ छै। 50 ओ शब्दांश जे शब्दक पहिले लागैत अछि तऽ ओकरा की कहबै? उपसर्ग कहबै। कथी? उपसर्ग। आ बाद में लागै वाला के प्रत्यय। की ओ शब्दांश, शब्दांश जो शब्दक बाद में लागैत अछि तऽ अहाँके प्रत्यय, यानी कि 50 के बी भऽ जेतै। 51 सीमक लत्ती कथा पत्रिका सँ संग्रहित अछि, सीमक लत्ती कथा जे छै अहाँके मिथिला मिहिर सँ संग्रहित अछि। 51 के अहाँ की भऽ जेतै? बी। 42 हर्षनाथ, हाँ हर्षनाथ, हर्षनाथ सनाथ करी यदुनाथ त्रिभुवन नाथ ओ करथु मिथिला नगर नायक सकल अभिमत काम ओ पाँति अछि, अहाँके 52 के भऽ जेतै ए, यानी कि सोहर सँ। 52 की होतै अहाँके ए। 53 नंबर कांचीनाथ झा किरणक रचना जे साहित्य अकादमी पुरस्कार द्वारा पुरस्कृत भेला, जानबै कोन? तऽ अहाँके पराशर। 53 के अहाँके भऽ जेतै बी। 54 नंबर मंतेश्वर झा के जन्म स्थान अछि, मंतेश्वर झा के जन्म स्थान अछि तऽ पिंडारुक्ष, 54 के अहाँके ए भऽ जायत। 55 कोयली कलरव के ऋतुक परिचायक थिक, यानी कोयली जे छै अहाँके कोन ऋतु में सबसँ बेसी बजै छै? अहाँ सब जानते छी, कोयली कलरव परिचायक थिक तऽ बसंत के ऋतु। कोन ऋतु यौ? बसंत के। आगे 56 मंत्रपुत्र उपन्यास पर साहित्य अकादमी द्वारा, मंत्रपुत्र उपन्यास पर साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत रचनाकार छथि मार्कंडेय प्रवासी, मानन मिश्र, सोमदेव, मंतेश्वर झा। अहाँ सब तऽ जानते छी, पढ़ेने छलो रहे की याद छै ने? तऽ 56 के होते अहाँके 56 के डी, यानी कि मंतेश्वर झा। 57 विविधा निबंध संग्रह पर साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत छथि, 57 की होते अहाँके की होते? भीमनाथ झा, हर्षनाथ झा, परमेश्वर झा, भगनाथ झा। होते 57 के अहाँके ए भऽ जायत, यानी कि भीमनाथ झा। 58 प्रभास कुमार चौधरी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि कोन पोथी पर? अभिशप्त पर, समाधान पर, प्रभासक कथा पर, संकेत पर? तऽ प्रभास कुमार चौधरी के प्रभासक कथा पर हुनका भेटले रहे साहित्य अकादमी पुरस्कार। कहिया जाइ छै ने अहाँ सबके? 58 की होतै सी। 59 अधिकारक एहि भोर सोम सोम जे सुतल से चल गेला पाँतिक लेल गेल अछि के पाँति लेल गेल अछि तऽ अहाँके उठा कृषकसँ, कथीसँ? उठा कृषकसँ। 59 की होतै अहाँके ए। 60 नंबर थालक अधिकता होइ छै, यानी कि थाल कादो कोन ऋतु में होइ छै? अहाँ सब जानै छी ने? ई बताउ, शरद ऋतु में अहाँके तऽ बेसी वर्षा हेबे नहि करै, थाल कादो हेतै कन? ग्रीष्म ऋतु में अहाँके बेसी वर्षा नहि होइ छै तऽ कतऽसँ हेतै अहाँके थाल कादो? बसंतो में हेतै, मुदा वर्षा ऋतु में तऽ खाली वर्षे ने होइ छै, तऽ वर्षा ऋतु में अहाँके थाल कादो हेबे करत। की यौ, अहाँ सब तऽ जानिते छी ने? चलू तऽ भऽ जेतै 60 के बी। 61 अविराम शब्द के अर्थ की होइ छै यौ? अविराम के शब्द होइ छै अहाँके लगातार, माने कि रुकै के नहि छै, कन लगातार चलियौ, तऽ बी भऽ जेतै। सुन्दर उन्दर नहि हेतै ने, सुन्दर हेतै शीघ्र ने कृपा, यानी कि लगातार लगातार। आगे 62 तप शब्द के अर्थ होइ छै, तप के जानते छी धाहा होइ छै कि गरम होइ छै, जप होइ छै ना यौ, तपस्या होइ छै, तप के तपस्या द राइट आंसर। 63 अछि अहाँके तरनी शब्द के अर्थ की होइ छै? युवती, टापू, नाव, बोन। सुति रहल सो आराम से दीजिएगा, खाली कान है। तरनी शब्द के अर्थ अछि 63 के, 63 के। हम्म। तरनी की हेतै अहाँके नाव, की नाव तरैत रहै छै ने। आगे पिक के, पिकक शब्दार्थ अछि, पिक के शब्दार्थ की होइ छै तऽ कोयली। 64 के अहाँ की बोलते डी। 65 धनगर शब्द के अर्थ विशेष धन वाला, विशेष धान वाला खेत की अधपक। बतैयौ धनगर के अर्थ, धनगर के अर्थ अहाँके विशेष धन वाला, विशेष धन वाला। अहाँ सब तऽ पढ़ने छी बढ़िया से, अहाँ सब तऽ बढ़िया से हिल्ला कयलहुँ, बतायब अहाँ सब ने कते सही सही भेल। कनखी मारब के अर्थ की होइ छै? भागी जायब, इशारा करब, बहाना बनायब की हेतै बतैयौ। कनखी मारब यानी कि जे ने आँखि मारै छै, आँखि सब कनखी मारै छै यानी इशारा करब, समझियौ बात के। चलो 67 छाती फाटब के अर्थ की होइ छै? अशांत होयब, ईर्ष्या करब, शीघ्रता सँ अस्थिर स्वभाव। यानी भाई 67 के व्यक्ति अहाँके ए यानी कि अशांत होयब, यानी हम ने चिल्लाइत रहै छै, छाती जे फाटि रहै छै, अशांत जे भऽ जाइ छै। भऽ गेलै अशांत, 100% रहू, अशांते हेतै, कोनो किंतु परंतु आर नहि। 68 बीड़ा उठायब के अर्थ की होइ छै? यानी कि उत्तरदायित्व लेब, की उत्तरदायित्व लेब, बीड़ा उठायब यानी परिवार के जेना हम आब जे छै अपना पैर पर खड़ा भऽ गेलहुँ हन, अपना परिवार के हम बोझ उठा लेलहुँ हन, डी भऽ जायत। 69 कान देव के अर्थ की होइ छै? सुनब, ध्यान देब, मात करब, समर्पण करब। तऽ 69 के होतै अहाँके बी यानी कि ध्यान देब। 70 माछी मारब के अर्थ की होइ छै? बेकार रहब, व्यस्त रहब, नींद पड़ब कि प्रभावहीन। माछी मारब यानी कि बेकार रहब, जे कोनो काम काज नहि रहै छै, माछी मारै छै, बेकार छै आदमी। 71 भीमनाथ झा के निबंध अछि तऽ एहन सी भऽ जेतै मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा। 71 के अहाँके सी भऽ जेतै। आगे 72 करै छी गामक गाम सुधा कविताक पाँति अछि, तऽ जानते छी गाम के गाम सुधा करै की करै छै तऽ चिनगी यानी कि डी भऽ जेतै। 73 मैथिली कवि गीत के नारीक फलक समित कहल गेल अछि, लोचनक, मनबोधक, गोविन्दासक, विद्यापति के। 73 के भऽ अहाँके सी गोविन्दासक। 74 राधा विरह महाकाव्य प्रणेता छथि, राधा विरह जनबै, राधा विरह महाकाव्य प्रणेता छथि, तऽ 74 के बच्चा अहाँके B Kashikant Mishra Madhup, B the right answer. 75 Rajkumar Chaudhary के निधन भेलनि, राजकुमार चौधरी के निधन कहिया भेल रहै अहाँके 1967 में, यानी 75 के सी भऽ जेतै। 76 मैथिली गद्य ग्रंथ वर्णनाकर रचयिता के छथि, 76 के मैथिली गद्य ग्रंथ वर्णनाकर रचनाकार के छथि अहाँके ज्योतिश्वर। 77 हनुमान अष्टम एकांक कृति अछि, 77 की होतै अहाँके प्रबोध नारायण सिंह। चलो आगे 78 1968 ईस्वी में मैथिली साहित्यक इतिहास प्रस्तुत कयलनि, 78 के की होतै अहाँके दुर्गानाथ झा श्रीश, यानी कि 78 के अहाँके बी भऽ जायत। 79 सात समुद्र पार यात्रा स्मरणक रचनाकार छथि, 79 की होतै अहाँके ए जगदीश चंद्र माथुर। चलू 80 पर पृथ्वी पुत्र उपन्यासकार के छथि, ललित छै कियो, राजकुमार चौधरी, प्रभास कुमार चौधरी की प्रबोध नारायण सिंह। यानी 80 के उधर की होतै अहाँके ए ललित जी, के छै ललित। 81 निरामिष विलोम की होइ छै तऽ अहाँके समिष, यानी कि बी the right answer, miss नहि हेतै। निरामिष यानी कि जे मांसाहारी नहि खाइ छै, सामिष यानी कि जे मांस विलोम नहि, देखियौ अतः विलोम कहलकै हन, मिस तऽ हेबे नहि करतै। निरामिष के अर्थ होइ छै यानी कि जे मांस उस खाय वाला, सामिष यानी कि मांस उस नहि खाय वाला, यानी कि बी भऽ जायत अहाँके। 82 अंतरंग के विलोम की होइ छै? नवरंग, बहिरंग, बाह्य या बाहर। यानी भाई तऽ 82 के उत्तर भऽ जेतै अहाँके बहिरंग, यानी कि बी the right answer. 83 ऐश्वर्य के विलोम, ऐश्वर्य के उल्टा वैभव तऽ ओकर पर्यायवाची भऽ गेलै, समृद्धि पर्यायवाची भऽ गेलै, संपन्नता पर्यायवाची भेलै, ओहिके विलोम पुछलक की होतै अहाँके अनैश्वर्य, यानी कि 83 के अहाँके ए भऽ जेतै। ठीक 84 के धरती के विलोम उत्सर, आकाश, थल की प्रकृत। 84 के 84 के भऽ अहाँके धरती के तऽ आकाश, बी the right answer. 85 शुक्ल के यानी कि शुक्ल पक्ष, शुक्ल पक्ष के उल्टा कृष्ण पक्ष ने, यानी कि सी भऽ जायत। आगे 86 देव ऋषि के संधि विच्छेद होइत अछि, देवाधन ऋषि, देवीधन ऋषि। देखियौ 86 की होतै अहाँके डी देवधन ऋषि। 87 नायक के संधि विच्छेद, नाय धन क नेधन अक। तऽ जानते छी अहाँ सब की भऽ जेतै? बी, यानी कि नेधन क यानी कि बी भऽ जेतै। 88 जानबे महोषधि के संधि विषय होइत अछि। महोधन औषधि, मयधन औषधि, महाधन औषधि, यानी कि महधन औषधि। तऽ 88 के भऽ अहाँके सी, महाधन औषधि। 89 इत्यादि के संधि विषय होइत अछि। 89 नंबर धनबे इत्यादि के संधि विषय इतिधन आदि यानी कि डी भऽ जेतै। 90 धनबे देवागम के संधि विषय होइत अछि। 90 के की होतै? देवीधन आगम की यौ? देवधन आगम कि देवोधन आगम, देवीधन गम? यानी कि 90 भऽ अहाँके सी, देवोधन आगम। 91 बलिष्ठ के शब्दार्थ होइ छै दुर्बल, कमजोर, अतिशय बलवान के निर्बल। तऽ बलिष्ठ के होइ छै अतिशय बलवान, यानी कि 91 के अहाँके सी भऽ जायत। चलू 92 देखियौ। रसातल के शब्दार्थ अछि धरती, आकाश, पताल की अंबर। 92 के होतै अहाँके सी, यानी कि रसातल के शब्दार्थ ने कहलकै, ओहो तऽ अहाँके पताल हेतै की। ठीक, आगे 93, ओहो चलू 93। असुर के शब्दार्थ अछि शब्दार्थ देव, निशाचर, राक्षस, अमर्त्य। असुर के की भऽ अहाँके निशाचर। 93 के अहाँके असुर के राक्षस भऽ जायत। असुर के शब्दार्थ राक्षस यानी कि सी भऽ जायत। की होतै? सी, 93 के सी। 94 मोक्ष, मोक्ष के शब्दार्थ अछि मोक्ष, छै मोक्ष प्राप्त करबाक चाहै छी तऽ मुक्ति, यानी कि जे मुक्ति प्राप्त करबाक चाहै छै मोक्ष के मुक्ता। 94 के फेर 90 आबि गेलै। 95 प्रखर के शब्दार्थ होइत अछि मंद, मंथर, तेज या शिखर। प्रखर के की होइ छै? प्रखर मतलब तेज रहै छै, ओकरा की कहै छै? पखर, प्रखर कहै छै। अहाँके 95 के सी भऽ जायत। 96 उपासना के अर्थ की होइ छै? उपासना, उपास करब, उपहास करब, साधना की आराधना। यानी भाई उपासना के होइ छै अहाँके आराधना। 96 के अहाँके सी भऽ जायत। 97 जलधर के अर्थ की होइ छै? सरिता, सिंधु, मेघ की दामिनी। 97 के होते अहाँके जलधर के मेघ, मेघ आबै छै ने, खूब वर्षा होइ छै तऽ जल के जल प्रलय भऽ जाइ छै। 98 अनुशासन में कहै छै उप उपसर्ग, उप, अनु, अभि की अप की हेतै यौ? अनुशासन में यानी कि अनु हेतै। की हेतै? अनु, अनु तऽ छै ने अनु बी में। चलू तऽ अहाँके 98 की करबै? बी के गोलघर कऽ दियौ। 99 अपनापन सभी प्रत्यय होइत अछि। अपनापन पन, पा, तत् या ता। 99 के अपनापन में प्रत्यय यानी कि ए भऽ जायत। 100 धिया और पुत्ता कोन समासक अंतर्गत आबै छै? तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीहि या अन्य। बताइयो धिया पुता कोन समास छै? बहुव्रीहि छै कि तत्पुरुष कि द्वंद्व? तऽ जानते छी धिया पुता योजक चिन्ह लगले अछि, आसान अछि अहाँके मैथ में बी, द्वंद्व समास। यौ एहि प्रकार अहाँ सबके हम 100 के 100 करवा देलहुँ ने आंसर की में पूरा पूरा। अहाँ सब कोनो सेट अछि मिला लिअ। ई बताउ अहाँ सबके एग्जाम केहन गेल और सबसे पहिले कमेंट करू अहाँ सब कतेक सही भेल। फटाफट अहाँ सब कोन जे जे जिला से छी अहाँ अपन नाम और कते सही भेल अछि हमरा कमेंट करू। आगे जे वीडियो बनायब सबके कमेंट वाला सबके हम नाम अहाँ सबके लेब और सबके हम रिप्लाई करब। ठीक, एहि प्रकार से वीडियो समाप्त कर रहल छी। एहिमे से मिस्टेक से एक आध गो मिस्टेक भऽ सकैत अछि, मुदा अहाँके 99% अहाँके सही से हम बता देलहुँ हँ। ठीक, वीडियो के हम की कर रहल छी समाप्त। तऽ राधे राधे, जय श्री कृष्ण, जय हिंद, जय भारत।